कहि रहल छियै पैसा पठा दै लए, पैसा पठा दै लए, से मनसा हमरा नहि पठा दैया। हँ, आइ तऽ सभक पैसा छै, सभक कर्जा छै, बर्जा छै, खा कऽ राखि देत हमरा, खा जायत, कोनो अथिए नहि छै। जहिया से घरमे मम्मी भेजलक है पैसा लेल, जे पैसा लेल छी। यौ, अहाँके पैसा सचमे नने छियै बौआ। अहाँ तऽ टाइमो लेने छलियै, तऽ ओहे टाइम पर तऽ अयबो केलहुँ अहाँ। टाइम नने छलियै, पैसा नहि भेलै, बुझलहुँ? गेल छलियै अहाँके बैंक गेल छलियै, देखै नहि छियै तैयारे छियै, लेकिन नहि भेलै। बैंकमे अहाँके कि अथी छलै, बन्द छलै, मशीन खराब छलै, घुरि कऽ चलि एलियै, बुझलहुँ? तऽ बाइक वाला सबके तऽ इएह प्रॉब्लम रहै, तऽ अहाँ पहिले ने चलि जैतियै पैसा निकाले। अच्छा, बैंक खुलतै तखन ने बैंक जैतियै। हमरा काम पहिले केना चलि हम कथी जैतियै? करियै? पैसा अबितै बैंकमे तखन ने जैतियै यौ। हमरो जरूरी छल पैसाके, तब हम अहाँ टाइम लेने छलियै तब ने अयलहुँ। जरूरी तऽ छल, हम बुझै छी, हम अपने टाइम देने छलहुँ, लेकिन आब हम एनामे की करियै? नहि हमरा ई यऽ जे हमरा अहाँके पैसा पचबैके शौक यऽ। हँ, कोनो पैसा पचबैके शौक रहितै तखन हम कहिया ने निकलि गेल रहितहुँ एतऽसँ, हमहूँ जाकऽ बैस रहितहुँ नैहरमे। अहाँके कहै छी कि पैसा बचा लेब, आँय? दऽ देब अहाँके पैसा हम। टाइम पर देतियै तऽ हमरो काम हो जेतै। अगला एगो के दै के छलै हमरा पैसा तऽ ओकर आ भऽ गेलै। आइ अहाँके से मशीन खराब छलै आ बीचमे अहाँके 5 दिन बैंक बन्द रहतै, रवि एतै, शनि एतै, तकर बाद आओर कथी एतै, पता नहि किया किया लेल। तऽ बैंक के चक्कर में हम रुकल रहू या तऽ केकरो से जोगाड़ कऽ के दियौ हमरा। अहाँ जरूरी दुआरे है। ककरा से मांगे ले यौ? हँ, ककरा से मांगे ले से कहू ने। तऽ हम अभी कथी कर, केकरा से कर्जा लेला? अच्छा, पैसा हम कर्जा लू, हैं? ओ बात तऽ सहिए छै, दऽ देब हम अहाँके पैसा, बुझलहुँ? तऽ हम फेर कहिया आबू, पहिले अहाँ बताउ। अहाँ 10 दिनके बाद आउ, अखन नहि यऽ हमरा संग। आ फेर देखियौ, 10 दिन के बाद है, हमरा आइ काल्हि में पैसा के काम है, कहीं से ला के दियौ हमरा पैसा। एगो बात अहाँ कहू जे अहाँ सब जे एना जे करै छियै तऽ अहाँ सबके मतलब टोलमे रहलासँ हमरा से जरूरत नहि पड़त? हँ? जरूरी केकरा, एक दूसरे केकरा नहि पड़े है? तऽ तखन तहन जे काल्हि खुना हमहूँ अहाँ सबके कट पर एना ही चढ़ी, हँ? हमरा आइ काल्हि में पैसा के काम है तब ने अहाँके जिद तऽ करै अहाँके छी। पैसा हम दऽ देब, बुझलहुँ? अहाँके आइ काल्हिमे जे काम यऽ, ककरोसँ लऽ कऽ दऽ कऽ कऽ लिअ एखन, अहाँके हम पैसा दऽ देब तखनो कर एते एते जल्दी के दे दे है, हैं? एक तऽ हमर घरवला देखने छियै, ओकरा कहलियै जे ओकरे मोबाइल पर पठा देल, से नहि पठेलकै। अहाँ लग पैसा छै तब ने हम एलहुँ मांगे लेल। मनसा बैंक मे जाके कर्जा पठेलक। हम कहाँ से बैंक लेके अइयै? हम बुझै तऽ छी अहाँके पैसा रखने छी, दऽ देब अहाँके पैसा। हँ बुझलहुँ? तऽ हँ, तऽ फेर आबै छी हम, 10 दिन हम नहि रुकब, हफ्ता भरि पैसा दियौ। अहाँ सब तऽ खून, अहाँ सबके पता यऽ, बस मे रहिते ने तऽ खून सिरिंच लऽ कऽ घीच ले। नहि, कथी है? कोनो हम बुझलहुँ? अहाँ से कर्जा लै लए आबै छी, आँय? कर्जा जे नहि लै लए आबै छी तऽ अहाँके मम्मी कर्जा जे रखने छी तऽ एते कहाँ तंग करबै? माने यौ? हुनका ले पैसा लै छै, हम चारि गो गाँवसँ बात भागल करै जाइ छै। छियै, सबटा बेच बिकैल कऽ चलि जेबै उपटि कऽ की अहाँ जेना करै छियै से? अहाँके कहै छी कि भागि हँ? जायब। दऽ देब अहाँके पैसा हम। पैसा बुझलहुँ? मांगे लए आबै छी कहै तऽ छै, अहाँ इएह चलि के के ने एखन छै। हँ, तऽ ठीक है, ठीक है, फेर अहाँ पैसा से नहि कहियो लेब। पैसो अहाँ कहियो कोनो अथियो नहि लेब। हँ, नहि लेब, बुझलहुँ? नहि लेब पैसा। हँ, जाउ। जरूरी पड़े तऽ मांगबे करै सब। हँ, अहूँके जरूरी पड़त ने हँ, तऽ इएह काल्हि पड़तै। अहूँके।